देख लियौ बीना जी खाना बड़ा बना रहलखिन हन। आँय, कथी बनबै छियै? भुजिया, भिंडीके भुजिया, दालि भात। आ भिंडी। इम्हर देखियौ, ये चावल बना देलियै हन। अहाँके बड्ड भोरे भोरे भूख लागि जाइ है ने। आओर दालि बनेलियै, जे कि छौंकलियै हन नहि। आओर एहिमे भिंडीके फ्राइ कऽ देलियै भुजिया। भिंडी फ्राई कर रहा है। खानामे लेटो भऽ गेलैए, कियाकि सवेरे उठलियै नहि आओर बहुत लेट भऽ गेलै। तऽ दर्शक बन्धु, अहाँ सबके हम इएह कहि रहलियै कि जाहि तरह हमरा बीनाश्री ब्लॉग पर प्यार दुलार दै छली। बीनाश्री ब्लॉग जे छै, किछु कारणसँ हमर हैक भऽ गेल यूट्यूबपर आओर बहुत ही हमर दिल टूटि गेल। तऽ न्यूज चैनल छै हमर दरभंगिया भौजी ब्लॉग। तऽ अहाँ सबसँ हम निवेदन करै छी कि अहाँ सब हमरा सपोर्ट करू। जाहि तरह प्यार दुलार आशीर्वाद बीनाश्री ब्लॉग पर दै छलियै, ओहि तरह दिअ आओर आगाँ से आगाँ बढ़ाउ, हमर हौसला बढ़ाउ। एहिपर जे छै, जाहि तरह वीडियो सब देखै छलियै, नीक नीक हमर गाना सुनै छलियै, सभटा देखैके मिलत। वीडियो सब, शॉर्ट रील, मेकिंग वीडियो, घरके ब्लॉग, सभटा देखैके मिलत। बस अहाँ सब सपोर्ट करू आओर लाइक, शेयर, कमेंट जरूर करू। चैनल पर जाउ, दरभंगिया भौजी ब्लॉग यूट्यूब पर छै, सर्च करियौ, आबि जायत। आओर आइ फेसबुक भी छै हमर, जेकि श्याम पासवानके नामसँ जे छै फेसबुक, सॉरी, इंस्टाग्राम। तऽ ओहो पर जाउ अहाँ सब। हमर रील्स देखै चाहै छी तऽ फेसबुकके भी अहाँ सब फॉलो करू आओर इंस्टाग्रामके भी फॉलो करू।